नमस्कार, अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी एखन कपिलेश्वर स्थान से और चुनावी सिलसिला में एखन हमरा सब बिस्फी विधानसभा घूमि रहल छी। कपिलेश्वर स्थान मिथिला के जो ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक जो कोनो दृष्टि अगर देखल जाए, जो जो बिस्फी विधानसभा के अगर हमरा सब बात करी तो विद्यापति डीह और कपिलेश्वर स्थान ई दूटा एहन जगह छै जे जगह के विषय में जतेक वर्णन कयल जाए ओ कम छै। सांस्कृतिक रूपे एकरा भारत के मानचित्र पर कहिए, एकरा बिहारक मानचित्र पर कहिए वा एकरा मिथिला के मानचित्र पर कहिए, तो हमरा सब मिथिला के वैद्यनाथ के रूप में बाबा कपिलेश्वर के जनैत छियनि। हालाँकि मिथिला सांस्कृतिक यात्रा के जे हमर सबके वीडियो अइ ओहिमे विस्तारसँ हमरा सब एहि स्थान के विषय में इन डेप्थ में बतेने छी जे कपिल मुनि के पिताजी के ई साधना स्थलीसँ, ओहिके बाद कपिल मुनि के जन्म, ओहिके नामसँ बाबा के नामकरण, तकरा बाद जे छै से गणपति ठाकुर महामहो विद्यापति ठाकुर के पिताजी के ई साधना स्थली रहल है और फन्नेवार वंशीय महान जे मिथिला के उपासक कहि सकै छी मदन मोहन उपाध्याय के जे छै सेहो ई साधना स्थली रहल। तऽ एहन एहन बहुत रास चीज जे छै से अपना गर्भ में, अपना पुरातन में ई छुपेने ई स्थान और ओहि तमाम चीज के गवाही ई बाबा कपिलेश्वर छथि। मुदा पछिला 10 सालसँ राजनीतिक रूपे अगर हमरा सब बात करी तऽ ई स्थानसँ डॉक्टर फैयाज अहमद राष्ट्रीय जनता दल से जे छै से एहिठामसँ विधायक छथि और लॉकडाउन के बादसँ जे छै जतेक अहाँके शिवालय छै या जतेक धार्मिक स्थल सब छै एकरा सभक स्थिति जे छै से बिल्कुल बदलि गेल छै। बीचमे साउन आयल छलै जे साउनमे ई एकटा राष्ट्रीय मुद्दा बनैत छलैए, एहिठुनका जे भीड़ होइ छै, मुदा एहिबेर सबटा सुन्न मसान सब छलै। एहिठाम पंडाजी सब हमरा सङ्गे छथि, हिनका सबसँ किछु बातचीत करै छी और बाबाके मन्दिरके रखरखावसँ लऽ कऽ, हालाँकि इहो जगह जे छै से न्यास के तहत अबै छै जे न्यास बोर्ड बिहार के छै, बिहार सरकार द्वारा गठित छै, मुदा की एहिठुनका 10 सालमे विधायक द्वारा कोनो काज भेलैए, जनप्रतिनिधि सब एहिठाम अबै छथि नहि अबै छथि, एहि तमाम चीज पर बातचीत करबाक लेल हमरा संगे किछु पंडाजी सब छथि। अपनेके नाम की भेलै? हमर नाम श्रवण कुमार झा पंडाजी भेल। श्रवण जी, तऽ की पछिला 10 सालमे जे छै से एहिठाम विधायक कए बेर अयला है से कहू? एको बेर नहि हमरा सब लगमे पहुँचला है एखन तक 10 सालमे। बिस्फी के विधायक बाबा कपिलेश्वर स्थान में एको बेर नहीं आया है 10 साल में? एको बेर नहीं हमरा सब लग में एखन तक पहुँचला है। आ एखन लॉकडाउन के मारल हमसब पंडाजी सब बुझते छियै एहिठाम तऽ चढ़ाबेसँ या दक्षिणेसँ हमर सबके जीविकोपार्जन चलै छै, लेकिन एखन तक जे छै से नहि कोनो सरकारके एहि स्थान पर नजरि छै नहि हमरा सब पर नजरि छै। एकटा चीज अहाँ कहू, अहाँके की नाम अइ? कौशल कुमार झा। कौशल जी, पंडित जी एकटा बात कहू जे विधायक 10 सालमे नहि अयला है तऽ विधायक दिससँ कोनो फंड एलैए जे फंडसँ बाबा मन्दिरके जीर्णोद्धार या सौंदर्यकरण एहन तरहक किछु चीज? जी नहि, किछु नहि एलै। किछु नहि आयल। तऽ मतलब अहाँ सब एहि चीजके प्रतिकार या फेर मांग एहन तरहक कोनो चीज? ओकर सबके जे छै से अहाँके सर कए बेर कहलो गेलनि लेकिन ओ नहि आबि सकलखिन। किछु कहि रहल छलियै? हमरा सब जे छै से पिछला जे सावनमे अहाँके लॉकडाउन भेल छलै ताहिमे जे छै से अहाँके एस डी ओ साहेब, बी डी ओ साहेब सब एहिठाम आबिकऽ हमरा सबके जे छै से बन्द करैके लेल कहि कऽ गेल छलाह है, ओकर हमरा जे छै से ओ पर्ची देने छलाह है, लेकिन हमसब जे छै से हुनकर सरकारके जे नियम छलै ताहिके पूर्णतः पालन केलियनि। हमरा सबके ओतऽसँ आश्वासन भेटल जे भोग रागके लेल हमसब अहाँ सबके जे छै से किछु अपना तरफसँ करब, लेकिन तकर बाद ओ गछिए टा कऽ गेला, पुनः एहि विषय पर किछु कऽ नहि सकला। तकर बादमे कए बेर हमसब जे छै से प्रयत्नो केलिए जे हिनका लग जाय, लेकिन ई गेलाके बावजूदो भेट घाँट नहि भऽ सकल। फैयाजो जीसँ या बी डी ओ साहेब सब जे छथि रहिका ब्लॉकके इहो सब किछु नहि कऽ सकला। सरकारी कोनो अनुदान एहि स्थान पर कपिलेश्वर स्थानमे एखन तक नहि आयल है, जाहिके वजहसँ एहिठामके विकास बाधित अइ। पंडित जी, अपने शुभ नाम की भेलै? रघुनाथ झा जी। तो विधायक के जे बेरुखी छनि, मानि लिअ जेना अपने सबसँ पता चलल जे 10 साल एहिमे जे छै से एको बेर नहि अयला है, तऽ एकरा लऽ कऽ अहाँ सब कोनो मुद्दा नहि बनेलियै जे आखिर विधायक जे छै से हुनकर एहि स्थानके प्रति एहन भेदभाव किया, या फेर एकरा जे जे कहल जाय? कहियो काल आबितो छथि विधायक जी सब तऽ हमसब ई प्रस्ताव रखै छियनि जे एहिठामक जे रखरखाव जे छै विकास छै ओहिपर अपने सब किछु ध्यान दियौ, लेकिन आश्वासन दै छथि जे जरूर हम करब, लेकिन अखन तक किछु नहि कऽ सकला। मंदिर परिसरमे एको बेर अयला है ओ? जी, मंदिर परिसरमे एबो केला है, जेना अखन जे कि हरिभूषण जे छथि ठाकुर बचौल जी ओहो कए बेर अबै छथि। नहि, हम फैयाज अहमद के, फैयाज अहमद एहि अन्दरमे नहि आबि सकै छथि, एहि दुआरे किछु कास्टके लऽ कऽ जे ई बाबाके मन्दिर नहि ओ प्रवेश कऽ सकै छै, लेकिन ई प्राङ्गणसँ बाहर हुनका सब कहै छनि, लेकिन एहिपर कोनो तरहक ध्यान नहि देलथि। तऽ बचौल बचौल अबै छथि एहिठाम? ओ अबै छथि, ओ अबै छथि। अच्छा, बचौलके कार्यकालमे कोनो काज भेल छलै एहि जगहपर? जी, एहिठाम कोनो काज नहि भेल। बचौलोके कार्यकालमे नहि भेल छलै, जाहि समयमे निर्दलीय 2005मे बनल छलै? एहिठाम कोनो काज नहि भेल जी, नहि। अच्छा, एकटा चीज आओर हमरा कहू जे बाबाके जे पोखरि छै ने, पोखरिके जे सौन्दर्यके ई घाट सब छै, ई किनका माध्यमसँ बनल छै? राज दरभंगा जी। अच्छा, सबटा हुनके सूचितमे छनि। अच्छा, एकटा चीज कहू कि ई जे छै से दरभंगा न्यास छै या फिर बिहार सरकार? बिहार सरकार। कपिलेश्वर स्थान मंदिर जे भेल ओ बिहार सरकार भऽ गेल, आओर एहिठामसँ मैया जे भऽ गेली ओ राज दरभंगाके ट्रस्ट छनि जी, ओहिके सेबैत ओ अपने छथि, दर सेबैत पंडाजी सब भेलखिन। अच्छा, तऽ एकटा चीज हमरा आओर कहू कि जे दुनू न्यास छै, न्यास बोर्डमे कोनो टकराववला स्थिति जे एम्हरका किछु विकास एम्हरका किछु विकास, एहन तरहक कोनो चीज? नहि, कोनो नहि, दुनू तरफ सएह छै सर। ओहो एहिठामसँ केवल उपजे लऽ कऽ जाइ छथिन, एहिमे महारानियो, एहिठाम अहाँके तालाब छै, कलम छै, मेला छै, एहि सबके वसूली जे होइ छै ओ डायरेक्ट महारानीके जाइ छनि। मन्दिरमे जे चीनी भोग लगै छै ओ हमसब लगबै छियै। तऽ पोखरिमे मछली पालन सेहो होइत हेतै? जी। एकर टेंडर कते सालमे जे छै से? एकर 3 लाख 4 लाखके टेंडर छै। ई मालगुजारी सबटा राज दरभंगाके दरभंगा लगमे जाइ छै ई सब। ओहिके रिटर्निंगमे जे छै से किछु भेटैए अहाँ सब? किछु नहि, किछु नहि। 100 रुपैआ हमरा सबके महीना दै छथि, 100 रुपैआ, मतलब 100 रुपैआमे भगवतीके पूरा महीनाके सबटा। जी। अहाँके की नाम अइ? ओम जी। ओम जी, वोट खसबै छियै? नहि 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 खसबै छियै? नहि। अच्छा, तऽ अहूँ नहि खसबै तऽ इहो नहि। आओर किछु लोक सबसँ जे छै से कने कने अपने एम्हर एकरती आबी। तऽ कुल मिला कऽ जे हिनका लोकनिक जे बात छनि ओ बड़ा अजीब तरहक जे छै से हमरा लागि रहल अइ। अच्छा, ई जे जगह छै, जगहके उपेक्षाके की कारण छै? मानि लिअ जेना हमरा हिनका सबसँ बात भेलै जे चाहे ओ एक टर्म हरिभूषण ठाकुर रहल होथि बचौल, या पछिला 2 टर्मसँ जे छै से एखन अहाँके डॉक्टर फैयाज अहमद छथि, मुदा एहिठुनका जीर्णोद्धारके नामपर जतेक बड़का ई विरासत छै किछु नहि काज भऽ रहल छै। ककरा जिम्मेदार मानै छियै एकरा लेल अपने? सांसद विधायक मान सकै छियै, मतलब सांसदो अखन डॉक्टर अशोक यादव एहिठामसँ जे छै से सांसद छै, तऽ की हुनको दिससँ कोनो कोनो किछु नहि एखन तक? हुनका बारेमे किछु सर हम कहऽ चाहै छी। ओ जीत कऽ जखन अयला एहिठाम तऽ बड़का बड़का माला पहिरने छलाह, एहिठाम अयला बाबाके गोर लगला। हम कहने रहियनि हुनका जे सर आब अहाँ सांसद भेलहुँ हेँ, किछु एहिपर अहाँके स्थानके मतलब अहाँके जिलाके ई धरोहर अइ कपिलेश्वर स्थान, एहिके विकासके लेल किछु अहाँ जे छै से योगदान करियौ। से जे ओ गेला पुनः घुमि कऽ फेर ओ कपिलेश्वर नहि आबि सकला। आ हिनका सबसँ मतलब हुनकर पितोजी सांसद रहि चुकल छलखिन, ओहो सांसद दौरमे किछु कपिलेश्वर स्थानके नहि लेल कऽ सकला आ इहो किछु नहि कऽ सकला। सर एकैटा मिला जुला कऽ बात बुझियौ, सरकारी स्तरसँ कोनो भी विकासके लेल एहिठाम फंड अखन तक नहि एलैए। ई एकटा गम्भीर बात छै। आओर हमरा सब किछु पंडाजी सबके सेहो हम कहबनि जे कनि चली बाबा कपिलेश्वरसँ सेहो अपने सबके दर्शन कराबै छी। और निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा गम्भीर बात छै जे बाबाके विषयमे तऽ इएह कहल जाय, साक्षात इनका हमसब मिथिलाके वैद्यनाथ कहैत छियनि और दर्शन मात्रसँ जे छै से कल्याण होइ छै। और खास कऽ एहिठाम जे छै से पुत्र प्राप्तिके लेल जे कामना कयल जाइ छै ताहिके बाबाके जे छै से दरबारमे सालो भरि एहिठाम मूड़न होइत रहै छै। तऽ ई लॉकडाउनमे जे छै से ई सब तऽ बन्द भऽ गेल हेतै? जी, सब बन्द छलै सर, पूरा बन्द छलै। तऽ सरकारेके आदेश छलनि हेँ जे मन्दिर बन्द, तऽ हमसब पूरा बन्द कऽ कऽ रखने रहियै, बुझलहुँ ने। ई अहाँके 4 अगस्त के बाद मतलब जे छै से हमसब सावनके बाद जे छै से अहाँके मन्दिर खोललियै। सावनके बाद जखन मन्दिर खोलै पड़लै जे एहिठाम कोनो तरहक हमरा सबके तऽ एहिठाम इएह रोजी रोटी छै, सरकार तरफसँ किछु रोजी रोटी पर जखन बनि पेलै तकर बाद मन्दिर खोलऽ पड़लै। तऽ एखन तेँ जे छै से मन्दिर खुजल छै आ एहिसँ जे चढ़ै छै तहीसँ सब काज होइ छै। ओना तऽ ई बहुत कामना लिंग छथि जे अहाँके एहिठाम पुत्र प्राप्तिके लेल सेहो अभिषेक होइए, मूड़न तऽ देखते छियै जे एहिठाम सालो भरि मूड़न विवाह उपनयन होइत रहैए बाबा दरबारमे। मनोकामना जे जे मनोकामनासँ आबै छथि एहि दरबारमे हुनकर ओ मनोकामना सिद्ध होइ छनि। तऽ कुल मिला कऽ बड़ पैघ एकटा समस्या छै जे जे सांस्कृतिक विरासत छै, खास कऽ एहिठाम हम सीधे पॉइंट आउट जे छै, सीधे प्रश्न चिन्ह एहिठाम हम उठाबऽ चाहबनि बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार पर, एहि दुआरे जे झूठे ई मात्र कहि देलासँ जे मिथिलाके विकासके बिना बिहारके विकास नहि होइ छै। नीतीश कुमारके मुँहसँ कतहु ने कतहु अभी ढकोसला सुनना जा रहल छै जो एहन एहन ऐतिहासिक स्थलके जीर्णोद्धार नहि होइ, जो एहन एहन जगहके संरक्षण या संरक्षित नहि कयल जाय, तखन फेर केहन मिथिलाके विकास और कथीके मिथिलाके विकास। अगर ई सब कहि रहल छै जे एहिठाम सरकारी फंडसँ कोनो तरहक जीर्णोद्धार या कोनो तरहक विकास कार्य नहि भेलैए, तऽ ओहिमे किछु ने किछु सत्यता हेतै। कारण एहि दुआरे जे ई कोनो टेक्स्टमे नहि कहि रहल छथि, ई व्यक्तिगत रूपसँ ई बात ऑन स्क्रीन कमिट कऽ रहल छथि। अगर ई बात सत्य छै तऽ निश्चित रूपसँ जे छै से नीतीश कुमारके 15 सालके कार्यकुशलता और ओहि 15 सालके कार्यकुशलतामे मिथिलाके ढहल ढनमनायल ओ तमाम सांस्कृतिक, ओ धार्मिक, ओ ऐतिहासिक स्थल निश्चित रूपसँ हक्कन कानि रहल छै। और तकरा लेल जतबे जे छै से 15 सालके लालूके भोजपुरके शासन जिम्मेदार छै, ओतबे 15 सालके नीतीश कुमारके मगहिया शासन जिम्मेदार छै। सहयोगी राजीव चौधरी, ब्रजेंद्र नाथ झा और भुवन झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, कपिलेश्वर स्थान, मधुबनी।